नमस्कार, टीवी टुडे के विशेष रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत है। हम चांदनी अखन हम सब जे पावन कुंड 72 कुटी में से एकटा ऐतिहासिक कुटी सीता कुंड लग में उपस्थित छी आ एहिठाम एकदम जे प्रत्येक वर्ष का ऐतिहासिक जे परम्परा छै जे अन्नकूटके भोज हरेक कुटीमे जे छै से आइके दिनमे होइत अछि। लेकिन एहिमे सँ 2-4 टा एहन कुटी सब जे छै से अखनो भव्यतापूर्वक जे छै से मनाओल जाइ छै। हजार हजारके संख्यामे जे छै से अन्नकूटके जे प्रसादीके रूपमे ओहि भोजके मानिकऽ आदमी सब खाय अबै छै। एहिमे एहन छै ई भोज जाहिमे न्योता नहियो देलासँ आदमी ओहिके प्रसादीके रूपमे ग्रहण आबिकऽ करै छथिन रातिमे। तऽ हमसब आइ अन्नकूटके की महत्व छै, की परम्परा छै, कतेक सालसँ आ किया मनाओल जाइ छै अन्नकूट, सएह महत्व बुझबाक लेल हमसब एहिठाम जे महन्थ छथिन ई सीताकुण्डके हुनकासँ बातचीत करब आ एहि लगायत हमसब विभिन्न कुटीमे जाकऽ जे छै से बातचीत करब आ ओहिठामके देखायब जे कोन प्रकार आजुक भोजके जे अहाँके आयोजना भऽ रहल छै, की सब बनि रहल छै। ओना कहल जाइ छै कि 156 व्यञ्जन आदमीके बनै छै। वास्तवमे जे देखैत रहै छी कि 156 व्यञ्जन भोग वास्तवमे भगवानके आगूमे लगाओल जाइ छै, तऽ वएह व्यञ्जन सब देखै छी जे एहिठाम बनि रहल छै, एकदम तैयारी भऽ रहल छै। तऽ अपने सबके तैयारियो देखायब आ एहिठामके जे छै से हुनकासँ महन्थसँ हमसब बातचीत करब। तहिना हमरा बीचमे सीताकुण्डके महन्त राम नरेश दास जी छथिन, हुनकासँ हमसब बातचीत करबनि जे आजुक जे भोजके जे आयोजना देखै छी विभिन्न कुटी सबमे होइत, तऽ कतेक सालसँ एहिठाम भऽ रहल छै एतेक भव्य तरीकासँ। पहिले हुनका स्वागत करी। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। आजुक जे ई दिन छै अन्नकूटके की महत्व छै से प्रथम जानऽ चाहब मिथिलामे। की छै अपनेके रामजीके वनवासके बाद जब रामजी अयोध्यामे लौटलखिन तऽ हुनका राज्याभिषेकके कयल गेलै आ ओहि उपलक्ष्यमे दीपावली मनायल गेलै। आओर दीपावलीके बादमे अपनेके एकटा सम्पूर्ण अयोध्यावासी जे हइ से एकटा भोजके आयोजन, यानि हुनका जे हइ से नीक ढङ्गसँ पबायल जाय आओर पूरा अयोध्यावासीके पबायल जाय, भोजन करायल जाय, ताहि लऽ कऽ अन्नकूटके नाम दऽ कऽ जे हइ से 56 व्यञ्जन बनाकऽ भोग लगायल गेलै। आओर ओ भोग जे हइ से लगाकऽ मतलब श्री राम जीके साथ साथ सम्पूर्ण अयोध्यावासीके ओ भोजमे शामिल कयल गेलै आ सब आदमी ओ भोज खेलखिन। तऽ हरेक कुटीमे देख रहल छी जे ई आजुक जे ई दिन जे छै से अन्नकूटके भोज हरेक कुटीमे होइ छै, लेकिन जाहि प्रकारसँ कहै छै जे 52 कुण्ड 72 कुटी छै, तऽ ओहि प्रकारसँ तेहन 2-4 ठाम मात्रे देखै छी। ओहन भव्यताके साथ होबाक चाही, तेहन कतहु ने कतहु देखै छी जे आब कम क्रमिक कम भऽ चुकल छै। नहि, पहिले अपनेके साधु सबमे एकटा उत्साह छलैए, उमङ्ग छलैए कि अयोध्यामे होइ छै तऽ अयोध्या रामजीके ससुरार जनकपुर सेहो छै, सीताजीके नगरी छै, तऽ ओहि उपलक्ष्यमे अहूठाम अन्नकूटके आयोजना कयल जाइ छलैए। लेकिन अखन आकऽ किछु स्थान सब अब एहन भऽ गेलै जे अपनेके समिति लागि गेलै, कखनो कोनोमे आब महन्थ नहि रहि गेलै, पुजारी मात्र रहि गेलै, आब ओ आय स्रोत तेहन नहि रहि गेलै, ताहि लऽ कऽ सब जगह नहि भऽ कऽ किछु जे हइ से आब सीमित जे हइ से भऽ गेल छै। केना एहिमे निम्त मतलब न्योता जे दै छी तऽ केना दै छी? सम्पूर्ण जे टोल सबके कि केना इन्वाइट आदमीके करै छियै? जेनाकि हमरा अपनेके हमरा स्थान सीताकुण्डके अपनेके की छै कि आइ लगभग हमरा 47 वर्ष भऽ गेल एहिमे महन्थ बनला आ 47 वर्षसँ हम लगातार ई अन्नकूट पर्व करि रहल छी। आ एहिसँ पूर्वमे सेहो हमर महाराज जी रहथिन, सेहो अन्नकूट करथिन, तऽ ओहि समयमे एतेक भव्यता नहि रहै। लेकिन 47 वर्ष पूर्व जे हइ से एहिठाम जेना जेना लोग अबै छथिन तऽ हुनका सबके कहि दै छियै। आब अथी तऽ चेंज होइत जाइ छै, लोगो सब चेंज होइत जाइ छै, लेकिन सबके जानकारी करा देली कि देखू हम नौत देबऽमे ओतेक आदमीके नहि जा सकै छी। ताहि लऽ कऽ हमर नौत अखने भऽ गेल। अपने ई बुझब कि सीता कुण्ड जब तक छै ओहिठाम हम महन्थ छी, आबैवला महन्थ रहतै तब तक ई अन्नकूट जे हइ से परम्परा चलैत रहतै। आओर अपने सब सब आदमी सब दिनके लेल आमन्त्रित छी, नहि कि हम नौत देबै, ई प्रसाद हइ, नहि कि हम भोज लोकके खुआ रहल छी। किशोरी जीके भोग लगैली आ प्रसाद रूपी जे हइ से सबके पबैली। एहिठाम की सब बनै छै आ कतेक आदमी एहिठाम सहभागी होइ छै भोजमे? एहिठाम सहभागी लगभग अपनेके 4 से 5 हजार व्यक्ति एहि भोजमे प्रसाद पाबऽके लेल अबै छथिन। आ लोक तऽ ओना कहै छै 56 व्यञ्जन, लेकिन हमरा ओहिठाम लगभग अपनेके 156 व्यञ्जन बनै छै। 156 व्यञ्जन बनल आ भगवानके भोग लागल आ वएह प्रसाद रूपमे सम्पूर्ण जतेक हमर एहिठामके लोग छथि, एहि स्थानसँ जे जुड़ल लोक छथि, भक्तजन छथि, जे अन्य अन्य भारत मित्रके देशसँ सेहो लोकसब अबै छथि, हुनको सबके प्रसादके रूपमे सबके पबबै छियै। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका। तहिना हमरा बीचमे ज्योति उपाध्याय जी छथिन आ एतेक सालसँ सीताकुण्डमे जे देखै छियनि हिनका एकदम सक्रिय रूपमे। कहै छै आइ काल्हि आदमी पढ़ला लिखलाके बाद एजुकेटेड भेलाके बादमे आदमी सबके जे एम्हरके कहै छै अपन संस्कृति भूलि जाइ छै, संस्कार बिसरि जाइ छै, लेकिन एतेक सालसँ ज्योतिके देखै छी जे एकदम सक्रिय भऽ कऽ भगवानके भोग भात सबमे एकदम सक्रिय रहै छथिन। ज्योति, अपनेके स्वागत छै। धन्यवाद। केहन आइके दिनके केहन अहाँ लै छी? आजके दिनके एकदम उत्साहके लिए कि सब दिनसँ अन्नकूट हो रहल अछि, एहिमे 56 व्यञ्जन बनै छै से कहिके भगवानके लागि। आ ई हरेक कुटीमे जनकपुरमे होइए। अहाँके भगवानके सेवामे केहन लागि रहल छै, केहन बुझा रहल छै? आ जहियासँ जन्म भेल तहियासँ सेवामे छी लागल। इसकुलो जाइ छलियै, सरस्वतीमे पढ़ै छलियै पहिले, तऽ इसकुलो लाइफमे पहिले भगवान ला खाना बनाकऽ भोग लगाके तब खाइ ला तब जाइ छलियै ओते ओते दूर पढ़े। केहन लागि रहल छै जेना मतलब कि सब दिन के लेल जे छै से अहाँ पूर्ण रूपसँ मतलब आब एहि मतलब कि मन्दिरे सबमे पूजा पाठमे एकटा होइ छै आदमीके सोच पूरा आध्यात्मिक प्रकारके देखै छी भेल जाइ छै, तऽ केहन मतलब सोच छै कि आगाँ किछु करी कि अहिना मतलब सब दिन भगवानके सेवामे लागी? अब छी सेवामे तऽ छी, मगर आगेके जे जीवन छै से तऽ लोक चलबे करै छै। कतेक आदमी हरा मतलब एहिठाम खाबैत रहै छै? बहुत आदमी, लगभग 5000 से ऊपर आदमी। हाँ, ऊपर आदमी। एक साल बढ़बे करै छै, कम नहि होइ छै। जेना सामग्री सब फेर केना बनै छै? कहै छै भगवानके मतलब जते बनै छै ओहि सब पुगि जाइ छै फेर? हाँ, पुगि जाइ छै। आ बनाबैमे एहि जगह समाजके हेल्प देखबे करै छी, सबके सब हेल्प करै छथिन। सुबेरेसँ 6 बजेसँ लागल छथि सब टोलाके आदमी सब, महिला। टोलाके लोकके बहुत हेल्प छै, अपन दोस्त बहिन जते छथिन सबके हेल्प छै। कहै छै ज्योति माँ से ई बुझब, जेना कहै छै आदमी श्रद्धा दिनसँ दिन आदमीके कम भेल जाइ छै कि अहाँ बढ़ैत जाइ छै? बढ़ैत जाइ छै। पहिलेसँ के अपेक्षामे तऽ देखै छियै भगवानके नाम बेसी लोक लै छथिन आ नहि श्रद्धो बेसी भेल जाइ छै। आदमीके कहै नहि पड़ै छै, सब अपने चलि अबै छथिन। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि ज्योति जीके जे एकदम एक सक्रिय रूपसँ जे छै से हिनकर एहिठाम भगवानके भोग भातमे हिनकर रहै छनि योगदान। हिनकासँ बातचीत केलहुँ। तहिना हमसब जे छै से आब दोसर ठाम दोसर कुटीके दृश्य देखायब आ ओहिठाम कोन प्रकार तैयारी भऽ रहल छै से देखायब। तहिना हमरा सबके बीचमे एखन हम फेरसँ आयल छी जे एकटा ऐतिहासिक फेर कुण्ड लगमे, सुन्दर सदन अग्निकुण्ड लगमे, आ एहिठाम नवल बाबा हमरा सबके बीचमे छथि। ओना कही तऽ बाबा सेहो छथि आ हमरा सबके जे वरिष्ठ सहकर्मी सेहो छथि। तऽ पहिले हुनका स्वागत करी। बाबा, अपनेके स्वागत। जी, धन्यवाद। आजुक जे ई अन्नकूटके अपने मतलब केहन महत्व छै अपना सबके मिथिला अञ्चलमे? देखियौ, ई अन्नकूट के यदि कहल जाय मिथिलाञ्चलमे, मिथिलामे खास कऽ कऽ बहुत नमहर महत्व छै। ई छै कि जे पौराणिक कालमे रावणके वध कयलाके बादमे रामजी जे घर लौटला तऽ ओहि खुशीमे दीपोत्सव भेलै, दियाबाती भेलै। आओर कोनो भी सभगोटाके पता अइ, हमरा सभके एकटा परम्परा अइ कि कोनो नीक काज होइ छै, शुभ काज होइ छै, तऽ नीक नीक व्यञ्जन बनै छै। तऽ ओहि समयमे खास कऽ कऽ रामजीके अयलाके खुशहालीमे है ने कि जतेक भी आब नया नया अन्न सभ सेहो चलि एलै, जतेक भी व्यञ्जन बनायल जा सकैए, कोइ कहै छै 56 व्यञ्जन, कोइ कहै छै 84 व्यञ्जन, लेकिन अपने आइ साँझमे जे मन्दिर सभमे जेबै तऽ 300-300, 400-400, 500-500 व्यञ्जन अपनेके भेटत। कतेक व्यञ्जन बनायल जा सकैए, कतेक पकवान बनायल जा सकैए, तऽ ओतेक जे हइ बनाके रामजीके स्वागतमे कही, आओर जतेक भी लोकसभ छलै, हुनकर अनुयायी सभ छलै, से एकटा भोजन भेलै, एकटा भण्डारा भेलै। ओहिके समझनामे अखन धरि है ने हमरा सबके आराध्य छथि किशोरी जी, रामजी, आ ओही समझनामे अखन धरि जे छै से अन्नकूट मनायल गेल गेलैए। आ जतेक व्यञ्जन अखनो, हँ, बड़े हर्षोल्लासके साथ, मानि लिअ मिथिला आओर अयोध्या दुनूके अलग बृहद विष्णु पुराण अन्तर्गतके जे मिथिला महात्म्य छै, ओहिमे स्पष्ट भाषामे लिखल छै कि अयोध्याके आओर मिथिलाके, सीताजीके आओर रामजीके अलग कऽ के देखनाइयो अपराध छै। तऽ स्वाभाविक छै, मिथिलामे मिथिलाके ओ पाहुन छथिन, आओर मिथिलाके कही तऽ जे रामजी कहियो गेले नहि छथिन एहिठामसँ, तऽ स्वाभाविक रूपसँ मिथिलावासीमे आइ वही नातासँ, रामजीके नाता से ही है ने, जे अखण्ड ब्रह्माण्ड नायक श्री राम जी छथि, है ने, उनका दुनिआमे लोक बहुत सब किछु दऽ सकैए, हुनका लेल किछु दऽ सकैए, लेकिन गारि देबऽके अधिकार तऽ मिथिलेवासीके टा छै। आजु सुन्दर सदनमे की सब भऽ रहल छै, की सब तैयारी भऽ रहल छै ई भोजके, जे श्रद्धालु भक्तजन सब रातिमे जे प्रसादीके रूपमे पबैत छथि, तऽ की सब भऽ रहल छै ओरियान? आब ई छै कि आब ओरियान तऽ आब कहल जाय तऽ काल्हिएसँ सभगोटा भिड़ल छै, अखन तैयारी भऽ रहल छै। आब ओ कतेक व्यञ्जन हेतै ओ साँझेमे पता चलतै, कि जतेक बनायल जा सकैए, जतेक सक्षम हेतै, है ने, ओतेक बनतै। ओहिके बादमे किछु मानि लिअ मिठाइ सबके बात होइ छै, पकवान सबके बात होइ छै, तऽ किछु बाजारोसँ औतै, है ने। कतेक कतेक लगभग आदमी सब मतलब रहै छै एहिमे श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति? आब एना छै, अन्नकूट जे छै से एहिमे प्रायः सब मन्दिरमे अन्नकूट होइ छै, आओर जे निमता जे पड़ै छै, हँ, तऽ एक एकटा आदमीके अपनेके 10-10 जगहसँ निमन्त्रण रहै छै, है ने, तऽ 2 जगह 4 जगह जाके अपन भाँज तऽ पूरी छथिन ओ सब, आ बादमे कभी नहियो आयल तऽ कतेक लोक 100, 150, 200 लोक जेतै तऽ प्राय भऽ जाइ छै। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। हिनकासँ हमसब बातचीत केलहुँ आ आइके दिनके महत्व बुझऽके प्रयास केली। आ अखन एकदम जे धूमधामके साथ जे छै से हरेक कुटीमे अखन देखै छी जे अपना कहै छै यथाशक्ति तथा भक्ति अनुसारसँ जे ओरियान भऽ रहल छै। कतौ 200, 150 आदमी सेहो खेतै, कतौ 50टा आदमी खेतै, कतौ 5,000 आदमी खेलक। ओहि अनुसारसँ हरेक ठाममे जे श्रद्धालु भक्तजन सब आइके अन्नकूटके भोजके प्रसादीके रूपमे लऽ कऽ जे छै से खायल जाइ छै। आ अखन एकदम जे सुन्दर कहल जाइ तऽ जनकपुर अपने आपमे छै, जाहिठाम 52 कुटी 72 कुण्डके ठाम छै, तऽ आइ सभेमे अखन जे छै से कुटी सबमे अखन एते भव्यताके साथ जे छै से भोजक ओरियान जे छै से भऽ रहल छै। आ बरु एतबे हेतै, लेकिन ओहिमे 156 कहै छै 56 व्यञ्जन कहावत छै मिथिलामे, तऽ ओ 56 व्यञ्जन हरेक किछु जे छै से भगवानके आगूमे सचार लागि कऽ आइ पड़त, भोग लागत, तकर बाद जे छै आदमी सब प्रसादी ग्रहण करत। तऽ फेरसँ हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। अखनके लेल सहकर्मी सङ्ग हम चाँदनी विदा लेब। तब तक अपने सब टीवी देखैत रही। नमस्कार।